आई है दिवाली, सुनो जी घरे वाली, आज खुशियों की त्योहारी आया है। अलगे सजना मोरा, अलगे सजना मोरा आज पगिलाया है, अलगे सजना मोरा आज पगिलाया है। चुप, गीत गाबै छै। अरे तऽ धनतेरस छै तऽ गीत गाबै के छै कि बेचै के छै? अरे तऽ बेचबे तऽ करै छी। हाँ, आउ आउ, धनतेरस के टाइम छै का। आउ आउ, छुरछुरी सब लीजिए। ले जाय जाओ, ले जाय जाओ। फटाका सब। धनतेरस के एक पर एक सामान सब बिका रहल छै का। आइए आइए जल्दी। अरे मिक्सिंग मशीन लिया, एहिमे मसाला एकदम हलाम हाल के पीस सकै छी। झाड़ू लिया, माँ लक्ष्मी के एकदम दिन छै कान। आबै जाय जाओ, आबै जाय जाओ, आबै जाय जाओ। अरे टोकना लिया, अरिया लिया, छिपा लिया, लोहिया लिया, सब आबै छै जाय जाओ, आबै जाओ, छिट्टा गैस सब चूल्हा। लीजिए। अरे बेचू ना राजा जी। हाँ हाँ। अरे एक एक पर एक आइटम के नाम कहियो आ तकर बाद बेचैत रहू अहाँ। आइए आइए, लीजिए घास सब लीजिए, छुरछुरी सब। ई लड़ी है, लड़ी है। लली लीजिए, लली सब। अरे लली राजा जी, लीजिए। ऐसे बेचिएगा तो कैसे काम अजय। चलेगा? हाँ। चूल्हा अरे लीजिए, राजा चिकन जी, लीजिए। एगो पून कैदा धनतेरस के एगो सामान लके पून कैदा। ए राजा जी, एगो खून कैदा धनतेरस के सामान लके एगो पून कैदा। आबै जा जाओ, आबै जा जाओ। आउ, आउ, अरे जल्दी, एक पर एक जल्दी। लड़ी ले जा जाओ। अरे दिवाली में चुकमुकिया लाइट के जरूरी पड़ा। अरे छत पर आ टांग दियो, चुकमुक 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 आइए करेगा। आइए जल्दी जल्दी। आबै जा जाओ, माँ लक्ष्मी गणेश जी के मूर्ति आइए। से छै कान। आबै जा जाओ, स्टैंडर्ड माँ लक्ष्मी आ गणेश जी के मूर्ति छै कान। आबै जा जाओ, ले जा जाओ। अरे लिया धनतेरस के सामान ले जा जाओ, ले जा जाओ। आइए लीजिए पिस्तौल सब लीजिए, पिस्तौल सब। हाँ राजा जी। हाँ। ऐसा ही बेचिए ना, जोर जोर से, जोर जोर से आइए आइए बेचिए। जल्दी। अरे जरूर एगो ने एगो कस्टमर एबे करेगा। आइए आइए। अहे राजा जी। हाँ डार्लिंग। सामान पर ध्यान रखिएगा। ठीक है डार्लिंग जी। समझे? हाँ। कोई उलट पुलट ना करे कस्टमर, समझे कि नहीं? हाँ हाँ से देख रहे हैं पूरा। हाँ। चोरी चपाटी हो जाता है। हाँ तो उस पर ध्यान रखिएगा। ठीक है डार्लिंग जी। आ उधर बेच लीजिएगा ना। हाँ, हाँ। तो हम नंग हमारे नंग भेज दीजिएगा कस्टमर ठीक को। है, ठीक है, भेज हम देंगे। पैसा काट के अपना दे देंगे, ठीक है, समझे? ठीक है। ये दाय। हाँ भौजी। कहलहुँ जे दीपावली में तऽ जा रहल छी मार्केट करै ले, लेकिन सब सामान सब खरीद के सुनते रहते, लेकिन पैसा कहाँ छै ओते ये दाय, की करबै? ए, ओकर टेंशन कैला लै छी, जल्दी जल्दी चलू ना, देखियौ ना कते सुंदर दीपावली में पता है धनतेरस के शॉपिंग करे के मजे कुछ अलग रहै छै। ये धन जा जाओ, अब जा जाओ, धनतेरस के सामान ले जा जाओ, अब जा जाओ। ये भौजी, ये धनतेरस के सामान ले जा जाओ ना ये। हाँ सामाने ले लाइलिए हन। अरे की लेबै कहू? मिक्सिंग मशीन लेबै? हाँ। अच्छा से देख लू। अरे कथी नीचा कथी उतरो, लेबै से। नीचा। यौ। अरे नीचा उतर के बात करू। सुनू ना। हाँ। ओ चुकमुकिया वाला बॉल केना दै छियै? अरे कोन वाला लेबै लिया ना। कहियै की हाँ। अहाँ गाछी वृक्षी तरह लाबै छै, लेकिन दोकान घुमि घुमि के देखलियै सब रंग के सामान है ना, बिकै छै। हम पहिले कहलहुँ अहाँके सब किछु आउ जल्दी लिअ। की लेबै चुकमुक? ए, की विचार केने छी अहाँ सब आय? अरे लिअ ना। देखै छै सामान सब देखबै तब ने लेबै, पसंद हेतै तब। हाँ हाँ कहलहुँ की हाँ। कथी कथी सब रखने छै? चुकभुकिया ई भऽ गेल, आइ ई कथी देखै छै ने यौ? कथी कथी? मिक्सिंग मशीन। अरे ये मिक्सिंग मशीन है, इसमें आप मसाला हलम हल करके पीस सकते हैं। ओ, समझे? से छै। जूस बना सकते हैं। हाँ। कहलियै की? अनार के, सेव के, फटाका केना जो दै चीज छियै के जूस यौ? बनाना होगा, बना 20 सकते रुपये। हैं। 20 रुपये? हाँ। ओ। जाइए। हाँ। केने? ए राजा जी, हाँ। ध्यान रखिएगा सामान पे। ठीक है, ठीक है। ये देखची के जे दालि बनबै छियै। अरे देखची में जल्दी सिझै क्या ले नहि रहे छै। हैं? क्या भी- अथी देख ले, क्या ले रहे हैं? कहाँ? कहाँ ए, से कहाँ चलै ले रहे हैं? छियै? है। कहाँ से ए, चलै क्या छियै? कर रहे हैं जी? ए, देखै ए छियै। लड़की, बैग में ले लिया, बैग में। क्या चीज? बकलिया फटाका जी। सब ले लिया। ए फटाका फटाका दीजिए। सब देखियो, हैया देखियो, दुनू रख देने छलो। अब ये चेक किए? नहीं ले लिया है। चेक किया, देखा, पकड़ाएगा तो। सामान देखा, लोग रुकिए चल गए। राजा जी, अरे स्थिर से काम लीजिए, अभी कस्टमर आया है। चले जाए घुर के, सामान देखे तो दियो ना, तो हम सब चले जाए। अरे ये कुकर है, कुकर। कुकर। मारत सीटी लहंगवा के ऊपर। गणेश जी लीजिए ना, गणेश जी पूजा करिएगा। गणेश समझे? जी। आ ई की छै हो? ये हुआ आप पूरी छानिएगा ना। हाँ। पूरी छानिएगा तो सोझे कढ़ाई में डुबा के आ सोझे पूरी के निकाल दीजिए। देखो, देखो, देखो। मतलब तेल गड़ जाएगा हाँ। पूरी में से। दाइ गे, ये पूरी छाने वाला छलनी से नहीं छनाइ छै, केना होगा कोनो प्या करू गे गे गे, रुक न, अखन देखल कि अखन बात में लगाओ ने पहिले। यौ। हाँ बोलिए। कटोरा, कटोरा देखो ना। हाँ। ये वाला। हाँ, ई वाला। लू। हाँ सुना ने। हाँ। कहले कि ई बंदूक लाओ ता, उ ललका वाला, ललका वाला। ये गिलास। हाँ हाँ। हाँ। लीजिए। हे लीजिए। और क्या लीजिएगा? और क्या लीजिएगा? आ, एगो अरे दूगो और झांझ लाबो ने लीजिए, देखू। बेलना लीजिए, एक पर एक है। बेलना देखो। चूल्हा दे लीजिएगा। चूल्हा। आ? चूल्हा। चूल्हा देखो। चूल्हा नहीं लेबै। उ सब झांझ देखै ने, उ सब झांझ। अरे दौरी तभी से देखैयौ। बोल रहा है खाली दिखाने दिखाने के लिए। क्या चीज दिखाया आपको बोलिए? इस तीन जांच में से क्या दिखाए? हे लीजिए चिता। है दोसर, दोसर लाबो ने। लीजिए लीजिए। ई लोटा केना दै छै यौ? केना ई दै लोटा। छै? हाँ? अरे लोटा होगा 100 रुपया के। आओ। कहै नै, 100 रुपया कहलियै के की लोटा से दै छै। दाइये, एने आइयो ने। झाड़ू एगो निकालो ने। झाड़ू लेना है? हाँ, झाड़ू हो। ठीक। धनतेरस में सबसँ जे छै से ओरिया के पहिले निकालो। अथी होइ छै, शुभ होइ छै, शुभ होइ छै झाड़ू। लीजिए। ओ। चलिए। आ ई और की कुछ छै? लेना है? उ चकला चकला है। चकला हुआ। गे my गे, कते नीक छै गे, चम चम करै छै। कलकवा बेलना के जो कलकवा बेलना के का चकला है। ओ। कलकवा बेलना उ देखा कहाँ गया तो। कहाँ? ई। नहीं नहीं, मिक्सी वाला देखाइयो ना। ए सुनिए तो, सुनिए तो। आय। कड़कवा बेलना आपको दिए थे ना अभी? ए, आई। हमरा कहाँ देलियै? अरे अभी ये दिए हैं, देखिए वैसे मत करिए। ए सामान रखिए। कते दाम भेलै ई सबके? दाम ए जोड़िए। सामान जोड़ाइए ना पहले, सामने में रखिए सामान। देखो एगो भऽ गेल ई मिक्सी। मशीन। हाँ। आ एकटा जे छै से ई लड़ी लेलियै ई। हाँ। हाँ। एते ई सामान भेलै। गिलास। एगो गिलास भेलै। एगो झाड़ू भेलै। आ एगो झाड़ू आ हैया चकला, इहे सब। बस एतबे। बिना बेलना के चकला। ए बेलना तो इसको दिए थे हम अभी। कहाँ देलियै हमरा बेलना? काहे झूठ बाजै छी? देखिए झूठ नहीं बोलिए तो हमारा बेलना कहाँ गया? दाम बोले के त बोलू ना त हम सब जाइ छी। अरे कहाँ जाइएगा, रुकिए, हमको बेलना तकने दीजिए। धऽ दियौ भौजी। दादा जी। हाँ। धऽ दियौ। उधर देखिए तो बेलना कहाँ डर है? नहीं है बेलना। धऽ दियौ, चलू। ए, बेलना नहीं नहीं है। दाम कहबै ने त हम जाइ छी दोसरे दोकान, चलू ये दाइ। ए, बेसी अथी ना करिए, ए। ए, रोके, रोके। इधर इधर आइए इधर। इधर आइए। पागल छै यौ, हाँ? आप दुकान पर से काहे चले आए? है, दोकान से किया चल गेलियै? यहाँ पे सामान- बेसी अहाँ बुझै छी। हाँ, हमारा सामान हरा रहा है, आप सामान हरा रहा है, चुपचाप बोल रहा है। छोड़, बहुत जे छै से बेइज्जत आपको बेइज्जत कर देंगे हम। करै के। अब ये बेइज्जत कर देंगे। बैग छोड़े ला कहै छी, बैग छोड़ू। होगा अथी बैग कर। हम छोड़ देंगे, पहले हमको सामान ढूंढने दीजिए तकर बाद दीजिए। एक तऽ लगबे ने करै छै दुनू आदमी ने, लगै छै कोन जे छै से इएह ने है रखल। जानवर ए। के देखे में लागै बेसी छै। लबर लबर नहीं बोलिए, समझे कि नहीं? मनुष्य ना रहे तब ने लगै छै हमको कोन सामान ढूंढने दीजिए, हमको आदमी सामान मानव पूरा बहुत मिल बैग जाएगा। छोड़ू। नहीं लेना है नहीं लीजिए। हाँ तो बैग धनतेरस छोड़ो के ना, टाइम है, भैया। चोरी चपारी नहीं करिए। एकरा दुनू के दिमाग सठिया गेलै हन, लगै छै आपको केना? दिमाग सटिया गया। ओहि जमाना के लगै छै कोन जे छै ओहि जमाना के आदि मानव नहि रहै छै तेनाही देखे में लगै छै। ए, हम आदमी है, हम आदमी है, है, बेसी लबर लबर बात है, लोन लिपस्टिक लगा लेते हैं, आप ना आपका बड़का अथी समझते चुपचाप हैं। कहै छै बैग छोड़ै ला, हम नहीं तोहर सामान लेलियै हन। बैग छोड़ो तू खा ना। ले बैग में कथी से देखिए सुइया? देखिए आपको हम नाम कहाँ फंसा रहे हैं, ऐसे सामान तऽ चोरी बेलना करने। कतऽ तोहर छै से हम दे रहल अरे अभी तो कोई कस्टमरों नहीं आया आया है। सामान के दाम जोड़ला। अभी हम सामान ढूंढ रहे हैं, नहीं लेना है तो जाइए, लेकिन सामान हमको ढूंढने दीजिए। ढूंढो, ढूंढो। जो जो सामान है। ए राजा जी, हाँ। इनको पकड़ के रखिए। हाँ, तो ठीक है। समझे? बैग छोड़ो ना। रुको नहीं तऽ यहाँ पर लागे का पकड़ा एगो जेबे करबै, कटोरी डर हरा लागे है। दुनिया के। कटोरी किधर गया? बैग खाली छोड़। बैग कैसे छोड़ेंगे? नहीं आएगा, एगो रखा है, गिलासो सुना हरा। है। ए, आँय? चेक कराइए तो हमको बेलना कटोरी सब नहीं मिला है, बहुत कथी सामान चेक नहीं करा? मिला है। हमरा के हाथ में है जे चेक हम करा तऽ दी। एकर दाम कहलियै कहै ले। ए, हैया दूगो पिस्तौल देखलियै बंदूक तऽ ओहो हम रखे देलियै हन। पहले हमको चेक कराइए। कथी चेक चेक करा? कराइए, बैग देखिए। चेक करेंगे। बैग चेक करिए तो राजा जी। बैग नहीं चेक करते। नहीं, ये क्या बात नहीं करेंगे? नहीं सब करते। रखे हैं। ए, छोड़ो। कहै सब छै हम रखे हैं। नहीं रखलियै। हम नहीं जाने देखिए देंगे। आपने ही चोरी किया है तो सुहार मन से चेक करा दीजिए तो। कहै छै हम नहीं बस, चेक बस। करियै हन, आ किया तू सब जे छै से जिद ए, करै छौ? हाँ? वहाँ से उतरिए, वहाँ से वहाँ से उतरिए। उतरिए। नहीं उतरू। ज्यादा अथी करै छौ, जकरा बोलबै के छै बोलाब तऽ। देखिए ए, नहीं, हमरा जब तू हमरा जाइ छलै ने, हमरा जाय दै छै ने, सामान के दाम कहै छै हमरा चोर नहि बेनंगन कर देंगे खंजे। हम केकरो जे नहीं छै- चोराए तो बैग दिखाइए आप। नहीं ले चल। जाना है जाने दीजिए, हमारा सामान भूल जाएगा तो कोई टेंशन नहीं। रुकिए, रुकिए। देख लाइए, देख लाइए। हम देख लै छै, देख लै छै, देख लै छै। छोड़िए, हटिए, देख हम लै अपने छै। चेक करेंगे। देख, देखा दे। आपको हम एक रुपया नहीं चुराएंगे, समझे कि नहीं? देखबै छै। हमको बैग चेक करने दीजिए। दाइये दाइ, दाइये। देखिए, देखिए राधा जी, देखिए। फटाका। आप जहाँ पे फटाका नंग थे वहाँ पे ध्यान नहीं दिए क्या? हाँ, देखिए तो तीन तीन को फटाका चुरा लिया। छलहुँ ने दाइ। देखिए, अब हम एगो लड़िए चुरा लिया। हाँ। अब चोरनी में नाम भऽ जेतै, हम की करिए से नहीं जाए। देखिए राजा जी, हम कहते थे ना बेलना हरा रहा है। हाँ। आए देखिए, यही काम करते हैं, यही काम करते हैं, चोरी वाला काम। चोरी धंधा हाँ। करने लिए आ गया मार्केट में। लक्ष्मी पूजा के सामान आप खरीद रहे हैं और चोरी करके खरीदिएगा। बंद दीजिए अभी, बंद। बता संकल नहीं जाएगा चाहिए। कोई तो खोलेंगे। और चेक कर, देखिए ये कटोरी, हम बोले ना कटोरियों हरा रहा है राजा जी। हाँ। देखिए ये कहाँ से निकल रहा है, आप ही के बैग में से ना? हाँ, बाप रे। और चेक करने दीजिए। अब नहीं है यौ, अब नहीं छै कुछो, देख लो। रुकिए अभी। छोड़ देना बैग, बैग में पैसा कौड़ी है। लीजिए, देखिए कितना सामान चुराया था। देखिए था राजा जी, लाइए, देखिए कितना सामान चुराया था। हाँ, यही काम करते हो। सुनो यह ने। काम करता। आब माफ कऽ दे, आब आइ दिनसँ हम नहि अथी करबै। की करियै, हमर आदत इएह छलै काम। नैहरेसँ, आ एते बाजार हटिया पेठिया सब जगह चोरी करै छलियै, कोई नहि कहियो पकड़ै छलै, तू आइ हमरा पकड़ि लेलक। कामे खराब कर रहे हैं, मैंने पकड़ाइएगा चोर अरे जलना वाला। एहन काम काहे करते हैं, एहन काम काहे करते हैं? हाँ, की करियै ये हो, चोरी चपारी करते हैं, ये निक लगता है आपको? मजबूरिये से हम चोरी करै छलियै। हमर घर वाला आइ 3 महीना से नहि आपके फोन साथ पर कुमार पाइ लड़की दै। है, इसको कुछ हो जाएगा। हाँ, आप कहना है कटोरी तो आप ही निकाला था ना? हाँ, सुनो ने, हाँ। माफ कऽ दे। ई दूर हमर- जाओ वहाँ सब। ई हमर ननैद भेलखिन। छी। एना हल्ला करै छियै तऽ एतऽ सब लोक आबि जायत अहाँके बाप रे दोकान पर, बाप। तऽ की कहतै? आइए, अहाँ तऽ कुमार छी अखन। आँय, अखन तऽ से एहन काम करब तऽ ससुराल में जाके केहन हैत? नहीं करबै। आ, नहीं तो रहबै। कैला चिल्ला चिल्ला के बोलै छियै? आब नहीं करबै। आब नहि करबै। अरे पाइ कौड़ी नहीं रहे तऽ नहीं ली सामान। ठीके कहै छियै। आ चोरा के सामान लेल जाए? नहि। आ ओहो माँ लक्ष्मी पूजा के दिन में सामान लै छलहुँ अहाँ चोरा चोरा के। धनतेरस के दिन में भौजी। कहलियै नहि पैसा छै तऽ जाइ छियै कुछ बात में कुछ सामान सब लेबै, तऽ ओहिसँ धनतेरस मनेबै लक्ष्मी पूजा के। 100 अरे रुपैआ ओहिसे है बैग में। बरक्कत नहीं है, बरक्कत नहीं है, भवंश कहियो नहीं है, समझ ले कि नहीं? ई बात तऽ ठीके कहै छौ, भौजी। लेकिन आब नहि करबै। चोराल सामान कखनो टिकै नहीं है कान। ये भौजी, आइ नहीं काल देखार भइए जाए कान। एलियै हम किछो लै ला तऽ किछो तऽ लैये पड़तै ने। कहाँ छै दाइये, 100 रुपैये एहन छै। काम कखनो नहीं करू। 100 रुपया में कथी दै छै? अखन हम की करू? एते सामान चोरेलियै, अखन हम बेइज्जती करू? नहि। थाना पुलिस हम कऽ दू। तुरंते थाना आँय, पुलिस में खबर कर दू। माफ तुरंत। करू, एकदम हाथ जोड़ै छी, ककरो बात नहि बजबै। करै छी अहाँ सब, हम छी तऽ तेज छोड़ि दै छी। अगर दोसर ठाना ना करतियै, बीच बाजार में अगर चोरी करतियै आ पकड़ा जैतियै तऽ कते बड़का बात होइती। ई बात तऽ सही है। बेइज्जती होइते कि नहि होइते? हाँ। अतऽ तऽ कोई आदमी नहीं है। हाँ, नहीं मिले है पैसा ये। ये कतऽ गेलै? बात करैया। अरे जतबे लोग के सामान रहे ओतबे सामान खरीद। लिअ। 100 रुपैये छै के 100 कथी रुपया में हेतै? कथी दै छै हो? कथी लेबै अहाँ? अब दोकान एलियै तऽ किछो लए के ने जेबै। आइ धनतेरस है, से मता है ने तोरा। चलू, एगो झाड़ू लऽ लिअ, 50 रुपया के झाड़ू है, हटाओ। आरो दऽ दे ने 50 रुपया के कोनो दोसर सामान। आ लिअ, बड़ अहाँ बाजलू। हौ, हो गणेश जी, कहलियै लक्ष्मी कि जी दऽ दऽ ने ऐसे। झाड़ू दूर नहि जाओ। दे तऽ नहि दे, अहाँ सब ले लेकिन लीजिए कथी। कटोरियो सब राखि ले। हाँ। हमरा लक्ष्मी माँ गणेश जी के मूर्ति दऽ दे, जे ओही लऽ कऽ पूजा कऽ लेम केनाहु कऽ। ले 100 रुपैआ। राजा जी। हाँ। दे दीजिए। लऽ लिअ। दे दीजिए। लऽ लिअ भौजी। देखिए कैसा काम करता है। हाँ, माँ लक्ष्मी जी के पूजा करता है आ चोरी करता है ऊपर से। जाए लक्ष्मी माँ गणेश भगवान, चोरी अहाँ धंधा माफ करो। छुपता है। हम आज से कान पकड़ लीजिए राजा जी, झाड़ू उठाइए। लऽ। आज से काम कान पकड़ लीजिए तो चोरी कभी नहीं करना है। कान पकड़ै छी, आइ हाँ। दिनसँ कहियो नहि हम चोरी करब। जाइ छी, लेकिन अहूँ नहि बजबै कतौ। जाइए, बात करते हैं। देख लिए राजा जी? देख लिए। हाँ, केहन केहन औरत आता है। आधा बजे सुधा कर देता। बाप रे बाप, देख लेलियै दर्शक बंधु, अपने सब देख लेलियै। अरे केहन केहन आदमी होय कन। आय आइयो धनतेरस के अहाँ जाइ छी सामान खरीदै लए आ पाइ कौड़ी नहि रहत तऽ अहाँ चोरी करबै यौ? ई सब कोनो नीक बात भेलै? ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अगर धनतेरसके मार्केट करै जाइ छी तऽ जेहन गलती ई केलक हन, ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। अरे हमही एहन आदमी छलियै से छोड़ि देलियै ओकरा सबके। अगर माइन बाजारमे अहाँ सब पकड़ायब तऽ छोड़त नहि, बेज्जत कऽ देत, बेज्जत, थाना पुलिस करबा देत। ताहि दुआरे जेहन गलती ई केलक हन, ओहन गलती अपने सब कखनो नहि करब।